जी नमस्कार। हमरा तऽ अहाँ सब जानते छियै और हम बहुत बहुत बढ़िया बढ़िया वीडियो एकदम बवाल है वाला वीडियो सब बनायब अपने सबके बीच में। हमार चैनल के जरूर यहाँ सब सुपर मैथिली कॉमेडी यूट्यूब चैनल के बहुत बढ़िया ढंग से चैनल के सब्सक्राइब कए देबै पूरा विश्वास से, और एक आदमी एगो लाइक कए देबै आ तकर बाद कमेंट से जरूर अपने सब लिख देबै हमरा केहन केहन वीडियो चाही, एहन एहन वीडियो धमाका मचा देत अपना पूरा क्षेत्र में, पूरा मिथिला के हम डाउन करे के लेल हम चलि गेल छी राम खेलान। जे करऽ पड़े अहाँ सबके बीच, अहाँ सब जएह चाहै छलियै वएह वीडियो हम निकालि रहल छी, एहिमे हमर दोष नहि यऽ, लेकिन अहाँ सबके कमेंट के हिसाब से हम वीडियो निकालि रहल छी। देखियौ खोताराम। हाँ भैया, हमें तो है जे भी काम करे छी दिल से करे छी। एकदम सही बात। हमें तो है अपना मन से चल सके छी नहीं, डायरेक्टरों के मन से नहीं चल सके छी, नहीं चलि के सकै तऽ दर्शक के मन से चलऽ मन से पड़तै। चला सके। दर्शक कते के जे हमरा हॉट वीडियो चाही, हॉट तऽ देबै। केहन केहन हॉट चाही कमेंट करू एहि ना। पार ओहि पार बीच हम तैयारी छी बनबै के लेल। अहाँ सबके सेवा में हम पूरा तन मन धन से समर्पण छी। नमस्कार, नमस्कार, प्रणाम। एकदम सब गोट के आशीर्वाद हमरा ऊपर में दए दियौ, खुश भए कऽ दन दने चलि जेबै। अलख निरंजन।